आशा की ज्योत मैथिली कार्यक्रममे हम अहाँके स्वागत फेर एक बेर कऽ रहल छी। तहन अपन भाइके नेहसँ भरल अभिवादनक स्वीकार करू। नमस्कार। पछिला अध्यायमे हमरा लोकनि अध्ययन कयने छलहुँ हेँ जे प्रभु अपन नवम विपत्तिके ओहिठाम आनि कऽ अर्थात मिस्रमे आनि कऽ लोकक ऊपर एहि बातके प्रभाव डाललखिन कि प्रभुके छोड़ि कऽ आर दोसर केओ एहि संसारमे किछु नहि छथि। मुदा एहिके बादो फिरौनोके मन कठोर भऽ गेलनि आ ओ इस्राएली लोकक ओहिठामसँ नहि जाय देलखिन। मिस्रमे जे नवम विपत्ति आयल रहैक ओ छल घोर अन्हार, मुदा आजुक दिन हमरा लोकनि दसम आ अन्तिम विपत्तिक दिस जा रहल छी जे तकरा बाद ओ मिस्रमे की करयवला छथि एहि बातक ऊपर हमरा लोकनि चर्चा करब। एहिसँ पहिने हमरा लोकनि आगाँ बढ़ी, अहूँ एकटा छोट प्रार्थना कऽ लै छी। हे सर्वशक्तिमान परमेश्वर, हे दयालु कृपालु परमेश्वर प्रभु जी, हम अहाँके धन्यवाद दऽ रहल छी प्रभु कि हमर साहेब भाई बहिनीके ऊपर प्रभु अहाँ दया करू, जाहिसँ प्रभु हुनका जिनगीमे खूब नीक नीक काज होइक। प्रभु जी हुनक मन अहाँके शान्तिमे सैतखिन रहैक। प्रभु जी हुनका जिनगीमे जतेक तरहक विपत्ति छैक प्रभु, ओहि सबटाके ऊपर प्रभु अहाँ नजर राखू, जाहिसँ प्रभु हमर भाई बहिन कोनो परिस्थितिमे अहाँक विश्वाससँ अलग नहि हुएक, मुदा हुनक जिनगीमे अहाँक शान्ति सैतखिन बनल रहैक। एहि छोट प्रार्थनाके हम अपन उद्धारकर्ता यीशु क्रिस्तके नामसँ मांगि रहल छी, आमीन। तहन आउ आजुक अध्ययन हमरा लोकनि आरम्भ करी। हमरा संगे संगे अहूँ खोलि लिअ निर्गमनक पोथी तकर 11 अध्याय। तहन आउ एहि 11 अध्यायक पहिल आ दोसर पदक पढ़ि ली तऽ नीक रहत। तहन फेर प्रभु मूसासँ कहलनि, हम और एकटा मुसीबत हम और एकटा मुसीबत अहाँके लेल आनि रहल छी, जाहिके ऊपर अहाँ मनन करब, तहन अहाँ एहि बातक बुझबैक। तहन आउ एहि अध्यायके पहिल पदक पढ़ी। तहन फेर प्रभु मूसासँ कहलनि, हम और एकटा मुसीबत फिरौनक और मिस्रक ऊपर आनि रहल छी, तकरा बाद ओ अहाँक सभक एहिठामसँ जाय देताह। जहन ओ जाय देत तहन निश्चित रूपेण ओ अहाँक सभक निकालि देत। एहि बातक पिता परमेश्वर बता रहल छथिन मूसाके। हमर प्रजाके हमर ई आज्ञा सुना दियौन जे हमर पुरुख अपन पड़ोसीसँ और स्त्री अपन अपन पड़ोसीसँ सोना और चानीके गहना मांगि लेत। एहि बातक अहाँ दोसर पदमे देख रहल छी। पिता परमेश्वर किएक एहि तरहक आज्ञा अपन प्रजाके देलखिन कि स्त्री सब अपन पड़ोसीसँ गहना मांगि लेती? ई बातक की मंतव्य अछि तकरा हम अहाँके बता दैत छी। किएक तऽ देखियौ, जतेक काल धरि ओ सब मिस्रमे रहत, अर्थात इसराइली लोक, हुनक सभक काज ओ सब कराबैत रहथिन, मुदा एहिके बदलामे ओ सब मजूरी नहि दैत रहथिन। तैं प्रभु कहलखिन कि ओ सब अपन अपन पड़ोसीसँ गहना मांगि लेती। किएक तऽ परमेश्वर न्यायी छथि, एहि बातक बात अहूँ बुझि रहल छी। तहन सम्पूर्ण पोथीमे एहि बातक ऊपर विशेष रूपे चर्चा कयल गेल छैक कि पिता परमेश्वर महान न्यायी परमेश्वर छथि, ओ अन्याय करयवला परमेश्वर नहि छथि। हुनकासँ बढ़ि कऽ आर दोसर केओ न्यायी नहि भऽ सकैत छथि। प्रभु परमेश्वर सम्पूर्ण पोथीमे एहि बातक बेर बेर बता रहल छथि वा कोशिश करैत छथि कि सब केओ एहि बातक बुझे कि हुनक न्यायसँ केओ नहि बचि सकैत छथि। मान लियौ हमर मित्रवर, हमर भाई बहिन जँ हमरो लोकनि प्रभुके लीकसँ एना कहियो हुनकासँ जँ हमरो लोकनि एम्हर ओम्हर करबै तऽ निश्चित रूपेण प्रभुक लगसँ हमरा लोकनि अलग भऽ सकैत छी। किएक तऽ प्रभु केकरो मुख देख कऽ न्याय नहि करैत छथि, ओ तऽ अपन हृदयसँ न्याय करैत छथि। तहन आउ मनक अनुभूतिके कारणे पिता परमेश्वर अहाँसँ एहि बातक बता रहल छथिन। वचनक प्रेमक कारणे हुनक प्रेमक पराकाष्ठा अर्थात प्रभु यीशु मसीहक प्रेमक पराकाष्ठाके अहाँ तहने बुझि सकब जहन अहाँ हुनक वचनक अध्ययन करबैक आ हुनका दिस सैतखिन अपन मनक लगौने रहबैक। नहि तऽ एहि बातक अहाँ नहि बुझि सकलहुँ हँ। किएक तऽ प्रभुक मन बड्ड शान्त प्रचित रहैत छनि। एना कहियो हुनकासँ बढ़ि कऽ आर केओ अहाँके शान्ति नहि दऽ सकैत छथि, देखियौ, पिता परमेश्वर एहि बातक बता रहल छथिन। एहि घटनाक्रममे ई अंतिम अध्याय थिक, अर्थात 11म अध्याय। आजुक घटनाक्रममे हमरा लोकनि देख रहल छी जे प्रभु कतेक महान छथि और अपन महानता को कोना कऽ मिस्री लोकक ऊपर प्रकट करैत छथि। मुदा एहिके बादो हुनका सभक मन एतेक कठोर भऽ गेल छनि, एतेक हट्ठी भऽ गेल छनि कि ओ प्रभुके मानैएके लेल तैयार नहि छथि। हमर मित्रवर, हमर भाय बहिन, आजुओके दिनमे एहि तरहक लोग एहि संसारमे छथि जिनक मन एहि तरहक रहैत छनि। ओ परमेश्वरक मानैएके लेल तैयार नहि होइत छथि। एहि क्रममे अंतिम न्याय की अछि तकरा विषयमे हमरा लोकनि देखब। प्रभु अंतिम न्याय सब गोटेक संग करताह, किएक तऽ प्रभु न्यायी छथि। जेना हम अहाँसँ एक बेर आरो कहने छलहुँ हँ कि प्रभु यीशु मसीह एहि संसारमे दोसर बेर अबैया छथि, मुदा जहन ओ एहि संसारमे दोसर बेर आबि जेथिन तहन ओ न्याय करथिन। मुदा हुनक न्याय आसनक सन्मुख सब गोटेके ठाढ़ भऽ कऽ अपन अपन लेखा जोखा दिअ पड़तनि। एहि बातक ऊपर हमरा लोकनि कलीसियामे सेहो चर्चा करैत छी, मुदा कलीसियाके सदस्य सब एहि सब बातक ऊपर विश्वास विशेष रूपे नहि राखैत छथि। बहुत केओ ई बुझैत छथि कि हम नीक आचरण जी रहल छी, हम केकरोसँ झगड़ा नहि राखैत छी, हम केकरोसँ डाह नहि करैत छी, मुदा किएक प्रभु हमरा सतौथिन। हम अहाँसँ कहै छी, ई बात बड्ड नीक अछि जे अहाँ केकरोसँ झगड़ा नहि करै छी, केकरो प्रति अहाँ डाह नहि राखैत छी, बड्ड खुशीके बात अछि। मुदा जँ अहाँ प्रभुक आज्ञा पालनमे पाछाँ छी तऽ अहाँ निश्चय बुझू कि अहाँके प्रभु जरूर अहाँसँ प्रभु हिसाब किताब मांगत, अहाँके दिअ पड़त। किएक तऽ प्रभुक सबसँ जे पैघ हिसाब किताब छैक ओ छैक सुसमाचारक प्रचारक काज। मान लियौ जँ प्रभुके प्रेमक विषयमे अहाँ अपन पड़ोसीके, अपन भायके, अपन बन्धुके, अपन गामके, अपन समाजके नहि बता रहल छी तऽ निश्चय एहि बातक हिसाब किताब प्रभु अहाँसँ लेथिन, एहिमे शक नहि थिक। एहि बातसँ अहाँ कहियो नहि बचि सकलहुँ हेँ। हमर मित्रवर, हमर भाय बहिन, एहि बातक ऊपर अहाँ ध्यान दियौक। प्रभु परमेश्वर तरह तरहसँ एहि बातक ऊपर प्रयास कऽ रहल छथि जे मिस्री लोकक हुनक बातक ऊपर विश्वास करैक जे यैह सर्वशक्तिमान परमेश्वर छथि, मुदा एहि बातक ऊपर हुनका विश्वास नहि भेलनि। प्रभुमे सब ठीक भऽ सकैछ। प्रभु ओते रहबाक लेल अपन लोकक प्रार्थनासँ खूब खुश रहै छथिन। मान लियौ जँ अहाँ प्रभुसँ मांगि रहल छी प्रार्थनामे तऽ हम कहब एहि बातसँ प्रभु बड्ड प्रसन्न भऽ जेथिन कि देखियौ हमर धियापुता आब हमरा चिन्ह गेल। एहिके बादो फिरौनक मन बड्ड कठोर भऽ जाइत छनि आ ओ प्रभुक ऊपर विश्वास करबाक लेल तैयार नहि होइत छथि। मुदा सम्पूर्ण मिस्र देशक निवासी एहि सन्दर्भमे फिरौनक साथ देबाक हेतु तैयार छथि। देखियौ, जेहन राजा तेहन प्रजा, अर्थात जेहन राजाके आचरण रहनि, संस्कार रहनि, एहि तरहक आचरण आ संस्कार ओतऽके प्रजाके सेहो भऽ गेल रहैक। ओ सब प्रभुक मानैके लेल तैयार नहि रहथि, मुदा अपन राजाके मानबाक लेल तैयार रहथि। सम्पूर्ण मिस्र देशक एहि बातक ऊपर सिखेबाक आवश्यकता छैक जे मुदा एहि बातक ओ सब परमेश्वरक चिन्हैक हेतु तैयार होइत छथि कि नहि। ओतऽक लोक परमेश्वरक चिन्हैक लेल तैयार नहि भऽ रहल छथि। ई एकटा बड्ड दुःखक गाथा थिक। पद तेसर दिस एहि बातक बखान एहि तरह कयल गेल छैक। तहन प्रभु मिश्रक मनमे अपन प्रजाक प्रति दयालुता प्रकट करौलथि। एहिके बादो ओ पुरुष मूसा मिश्रक लोक और फिरौनक कर्मचारीक नजरिमे महान रहथि। देखियौ, एहिठाम पिता परमेश्वर मिस्री लोकक मनोके जे ओतेक कठोर रहनि आब कनिक हुनका नम्र कऽ दै छथिन। एहिके सँ की भेलैक कि हुनका सभक मन अब इसराइली लोकक प्रति जे घृणासँ भरल रहनि ओ कनिक अब नम्र भेल जाइत छनि। एहि तीनो पदमे जँ हमरा लोकनि अखन पढ़लहुँ हेँ, एहिमे बतायल गेल छैक जे ओ शब्द आधार जे आबि रहल अछि ओहि शब्दक अर्थ अछि पुरना मजदूरीके इकट्ठा करनाइ, किएक तऽ इस्राएली लोकनि ओहिठाम मिस्री लोकक सेवा बरखों कयने रहथि, मुदा हुनका सभक मजूरी नहि देने रहथिन। जेना हम शुरुएमे कहने छलहुँ हेँ कि प्रभु न्यायी छथि, ओ न्यायमे केकरो पाछाँ हटाबयवला नहि छथि, मुदा हुनक न्याय सब मनुखक ऊपर प्रगट भऽ जेतैक एहूमे शक नहि थिक। मुदा एहिके बादो ओ सब एहि बातक नहि बुझैत रहथिन, अर्थात मिस्री लोक। तैँ प्रभु परमेश्वर एहि तरहक आज्ञा अपन लोकक देलखिन जे अहाँ सब अपन पड़ोसीसँ गहना मांगि लेब। तैँ ई बात प्रायोगिक रूपे एहिठाम सत्यापित भऽ रहल अछि कि पड़ोसीक लग जायवला रहथि आओर हुनकासँ गहना वा सोना चानी मांगि लेब। ई बात प्रभु परमेश्वर स्पष्ट रूपे हुनका सभक आज्ञा दऽ देलखिन, किएक तऽ परमेश्वर एहिठाम इजरायली लोकक मिस्र लोकक ऊपर प्रबल करऽवला रहथि आ परमेश्वरक न्याय बड्ड नीक रहनि। आब हुनक न्याय प्रभुक दिससँ सेहो होबऽवला रहनि। हमर मित्रवर, जँ अहाँ परमेश्वरक न्याय अपना जिंदगीमे देखैके इच्छा राखैत छी तऽ हम अहाँसँ विनती करब जे पिता परमेश्वरक अहाँ बाट जोहैत रहू, तहने अहाँ हुनक न्यायके अपना जिंदगीमे देख सकब। आ मूसा कहलनि, प्रभु एना कहैत छथि, अर्थात रात्रिक लगभग हम मिस्र देशक बीच दऽ कऽ चलब। एहि पदक एक बार आरो देखी। आ मूसा कहलनि, प्रभु एना कहैत छथि, अर्धरात्रिक लगभग हम मिस्र देशक बीच दऽ कऽ चलब। तहन मिस्र देशक सिंहासनक ऊपर विराजमान फिरौनसँ लऽ कऽ जतऽ फिसल वाला दासी धरि पहिलौठा, एतबे नहि पशुओ पहिलौठा सब केओ मरि जायत। देखियौ, ई दशम बड गंभीर ओतऽ आबैवला रहै, बहुत गंभीर तकलीफ रहै जे प्रभु परमेश्वर मिस्र देशक मे आनैवला रहथिन। एहिठाम बड स्पष्ट ओ करैत छथि। तहन ओ विराजमान भेलाह आ सम्पूर्ण मिस्र देशमे बड हाहाकार मचि जाइत अछि। एतबे नहि, आजुक दिन धरि पूर्व कालमे कहियो एहन वा एहि तरहक अकाल नहि बढ़ल रहै, एना कहियो एहि तरहक तकलीफ नहि आयल रहैक। एहि बातक हमरा लोकनि देख सकैत छी। जँ अहाँक लग पवित्र पोथी अछि तऽ हमरा संगे छठम पदक देखियौ। आ सम्पूर्ण मिस्र देशमे बड हाहाकार मचि जाइत अछि। एतबे नहि, आजुक दिन धरि पूर्व कालमे कहियो एहन नहि भेल रहैक आ नहि होइतैक, सेहो एहिठाम लिखल गेल छैक। मुदा एकटा पदक हमरा लोकनि आर देखब। मुदा इसराइली लोक विरुद्ध किछु नहि होइत अछि। ओतेक बुझियौक जे कतौ धरि इसराइली लोकक विरुद्धमे केओ कुत्तो नहि भौंकैत अछि, जाहिसँ अहाँ एहि बातक बुझि सकब जे मिस्री और इसराइली लोकक मध्यमे प्रभु फरक कऽ देने रहथि। वा हम जे प्रभुमे थिकहुँ हँ, अन्तर प्रभु हमरामे कयने छथि। एहिठाम हमर मित्रवर एकटा बातक हमरा लोकनि बुझि सकैत छी कि प्रभु परमेश्वर हमरा बीचमे आ जे केओ हुनका नहि मानैत छथिन हुनका बीचमे अन्तर कयने छथि। इएह बातक हमरा लोकनि बुझि सकैत छी। तहन अहाँक सबटा कर्मचारी और खवास हमरा लग एना कहियो आबि कऽ कहथिन, एना कहियो कि दण्डवत कऽ कऽ कहथिन, अपन अपन सबटा अनुचरक संग एहिठामसँ निकलि जाउ आ तकरा बाद हम निकलि जायब। ई बाजि कऽ बड क्रोधित भऽ कऽ मूसा ओहिठामसँ फिरौनक लगसँ पड़यलाह। ई बात मूसा बड शक्तिसँ, बड प्रभुक शक्तिसँ एहि बातक ओ बाजैत छथि फिरौनक लग। मूसा प्रभुसँ बाजि देने रहथि जे फिरौन अहाँक कथा नहि मानताह, किएक तऽ हमर इच्छा इएह अछि जे हम मिस्र देशमे बहुत चमत्कार करब। एहि बातक हमरा लोकनि एक बेर आरो देखी। प्रभु मूसासँ बाजि देने रहथिन जे हम फिरौन अहाँक कथा नहि मानताह, किएक तऽ हमर इच्छा अछि जे हम मिस्र देशमे बहुत चमत्कार करब। इएह बात प्रभु एहिठाम अभिव्यक्ति कऽ रहल छथि। मूसा और हारून फिरौनक सन्मुख ई सबटा चमत्कार कयलथि, मुदा प्रभु फिरौनक मनक और बेसी कठोर कऽ देलखिन, तैँ ओ अपन देशसँ इसराइली लोकके नहि जाय देलखिन। एहि बातक फेर एहिठाम हमरा लोकनि एक बेर देखैत छी, किएक तऽ प्रभुके अपन न्याय ओहिठाम देखाबैके रहनि, किएक तऽ प्रभुक ओहिठाम अपन चमत्कार देखाबैके रहनि, जाहिसँ मिस्रियो लोकक मनमे एहि बातक ज्ञान होइन कि हमरा छोड़ि कऽ आर दोसर केओ प्रभु नहि छथि। मुदा कि एहि तरहक ज्ञान हुनका सभक भेटलनि? कि एहि तरहक अनुभूति हुनका सभक भेलनि? कि एहि सब बातक ओ बुझलखिन? ई सबटा बात दोसर थिक। हम कहब एहि सबटा बातक हुनका ज्ञान नहि भेलनि कि प्रभु परमेश्वर किएक हमरा सभक मनक कठोर कऽ देने छथिन जे हमरा लोकनि प्रभुक नहि चिन्हिएक। ई एकटा बड गम्भीर बात अछि, बड असाध्य बात अछि। अन्तिम शिक्षकक रूपमे हम अहाँके इएह कहब कि प्रभु परमेश्वर अपन पवित्र आत्माके एहि संसारमे पठा देलखिन, जिनकासँ हमरा लोकनि एहि सभटा बातक ज्ञान प्राप्त कऽ सकी। ओ शिक्षक आजुओक दिनमे सभठाम मंडराबैत छथि, मुदा हमरा लोकनि हुनका प्रत्यक्ष रूपेँ नहि देख सकैत छी, दर्शन नहि कऽ सकैत छी, मुदा हुनक अनुभूतिक हमरा लोकनि अनुभव कऽ सकैत छी। हुनक अनुभूतिके कारणे अहाँ परमेश्वरक वचनक खूब नीक जकाँ अध्ययन कऽ सकलहुँ हेँ। आ जँ अहाँ एहि बातक नहि बुझबै तऽ एहि बातक अनुभूतिक साथ अहाँ अनुभव कहियो नहि कऽ सकलहुँ हेँ, किएक तऽ प्रभु एहि बातक ज्ञान राखैत छथिन। आब जे पहिलौठा रहत, किएक नहि ओ मनुखक हुएक वा पशु पक्षीक हुएक, ओ सभटा मरि जाइत अछि। एहि तरहक दुःख पड़लाक बादो ओ सब एहि सभटा बातक बुझबाक लेल तैयार नहि रहत। हमर मित्रवर, हमर भाय बहिन, की अहाँ एहिमे शामिल छी? की अहूँक मन एहि तरहक लोकमे अछि? की अहूँक मानसिकता वा चिन्तन एहि तरहक अछि? हम कहब कि जँ अहाँक मानसिकता एहि तरहक अछि तऽ अहाँ अपन मानसिकताके परिवर्तित करू, तकरा अहाँ बदलि दियौक, जाहिसँ प्रभुक आत्मा अहाँक हृदयमे प्रवेश करत आ अहाँ प्रभुक धियापुता बनि जायब। किएक तऽ प्रभुके इएह अन्तिम लक्ष्य छनि, इएह अन्तिम इच्छा छनि मनुख जातिसँ। किएक तऽ हम एक बेर आरो अहाँसँ कहने छलहुँ हेँ कि प्रभु यीशु मसीह आ संसारक बीचमे आ स्वर्गक बीचमे ओ एकटा सीढ़ीके रूपमे छथि। किएक तऽ जँ ओहि सीढ़ीपर अहाँ चढ़ि कऽ चलब तहने अहाँ स्वर्गमे जा सकैत छी, आ जँ अहाँ ओहि सीढ़ीपर नहि चढ़ब तऽ अहाँ स्वर्ग राज्यमे प्रवेश नहि कऽ सकैत छी। किएक तऽ प्रभु यीशु मसीहके एहि संसारमे सीढ़ीके रूपमे प्रयुक्त कयल गेल छनि। यैह बात पिता परमेश्वर एहिठाम प्रयुक्त करैत छथि। तहन देखियौ, यहू अध्यायमे हमरा लोकनि सांकेतिक रूपमे प्रभु यीशु मसीहक उद्धारकर्ताक रूपमे देख रहल छी। जतेक केओ एतेक विद्वान सब छथि एहि संसारमे पवित्र पोथीके, ओ सब कहै छथिन कि मिस्री लोकनि एहि बातक मानैके लेल तैयारे नहि रहथि कि प्रभु परमेश्वर हमरा सभक मध्यमे छथि। मुदा हुनक अनुभूति हुनका सभक भेलाक बादो ओ एहि बातक मानैके लेल तैयार नहि रहथिन। अनुभूतिए नहि, मुदा ओतेक तकलीफ हुनका सभक भेलनि कि जतेक पहिलौठा रहैक ओ सब केओ मरि गेलैक, चाहे ओ पशुक हुएक वा मनुखक हुएक। एहिके बादो हुनका सभक मनमे एहि तरहक कोनो बात नहि भेलनि कि ओ प्रभुके चिन्हैक। देखियौ, पहिलौठा आओर इसराइली लोकक पहिलौठामे प्रभु भेद कऽ देलखिन आ स्पष्ट जकाँ बतायल गेल छै कि इसराइली लोकक जतेक पहिलौठा रहैक हुनका किछु नहि भेलैक, मुदा जतेक पहिलौठा आर दोसर सबके रहै सभक संग ई घटना घटलैक। ई ज्ञान हुनका नहि भेटैत छनि। एहिके बादो प्रभु परमेश्वर हमरा सभक सिखाबैमे लागल छथि। हानि नहि होइत अछि। हमर कहक मतलब इएह भेल कि जँ अहाँ प्रभुक संगे छी हमर मित्रवर, जतेक विपत्ति अहाँक ऊपर पड़ल अछि ओहि विपत्तिसँ अहाँक परमेश्वरे हटा सकैत छथि, दूर कऽ सकैत छथि, आओर केओ दूर नहि कऽ सकैत छथि। ई सभटा आज्ञा प्रभु अहाँक देने छथिन। जँ अहाँ ई सभटा आज्ञाके मानबैक तहने अहाँ प्रभुक लग रहि सकलहुँ हेँ, आ जँ अहाँ एहि सभटा आज्ञाके नहि मानबै तऽ प्रभुक लग अहाँ नहि रहि सकलहुँ हेँ। ई बात बड स्पष्ट जकाँ बतायल गेल छैक। इसराइलीके पुरखाक संगे कयने रहथि, अर्थात इब्राहिमक परमेश्वर, याकूबक परमेश्वर आ इसहाकक परमेश्वर ओ कहाबैत रहथि। किएक तऽ ओ पिता परमेश्वर हुनक पुरखाक संगे ई वाचा बान्हने रहथिन, हम अहाँक वंशक बढ़ा देब, अहाँक वंश सम्पूर्ण संसारमे, सम्पूर्ण सृष्टिमे पसरि जायत, सम्पूर्ण धरती पर पसरि जायत। प्रभुके यैह इच्छा रहनि। तैँ देखियौ, प्रभु अपन वाचामे जे ओ हुनक पुरखाक संगे बान्हने रहथिन तकरा पूरा करबाक लेल ओ अखन धरि कार्यरत छथि। आ ओ अहूँक संगे महान छथि, अर्थात मनुख जातिक उद्धार मेमनाक शोणितक कारणे होइतैक। एहिठाम जे मेमना शब्द आयल अछि, ई मेमना शब्द प्रभु यीशु मसीहक दिस इशारा करैत अछि। यैह मेमना जे शोणित बहा कऽ सम्पूर्ण संसारक लेल सृष्टि कहियो नहि तऽ एना कहियो उद्धारक एकटा बाटक ओ बता देलखिन। सम्पूर्ण संसारक लेल सृष्टि करलाक बाद ओ उद्धारक बाट बताबैवला यैह मेमना छथि, अर्थात प्रभु यीशु मसीह। तैँ पवित्र पोथीमे लिखल गेल छै कि देखियौ संसारक मेमना जे आबि रहल अछि ओ सबके पापक दूर कऽ देतैक। ओतऽ पवित्र पोथीमे लिखल गेल छै कि देखियौ वएह मेमना अछि जे आबि रहल अछि, ओ सम्पूर्ण सृष्टिके पापसँ मुक्ति प्रदान कऽ देतैक। हमर मित्र पर, हमर भाय बहिन, जँ अहूँ एहि बातक ऊपर विचार राखैत छी, जँ अहूँ एहि बातक ऊपर विश्वास रखैत छी, तहने अहाँक जिनगीमे ई सबटा बात भऽ सकैछ। आ जँ अहाँ एहि सबटा बातक ऊपर विश्वासे नहि राखैत छी तऽ अहाँक ऊपर नहि भऽ सकैत अछि। जेना देखियौ मिस्री लोकक ऊपर एतेक पैघ विपत्ति आबि गेलैक कि जतेक पहिलौठा रहनि, पशुक हुएक वा मनुखक हुएक, ओ सबटा मरनाइ आरम्भ कऽ देलकैक। एहिके बादो हुनक मन एतेक कठोर रहनि कि पिता परमेश्वरक दिस ओ सब फिरैवला नहि भेलाह। की सम्पूर्ण रूपेँ एहि बातक अहाँ बुझि सकैत छी कि पिता परमेश्वर किएक ओतऽ एहि तरहक तकलीफ आनि कऽ हुनका सभक एहि तरहक सिखा रहल छथि? तहन अब हमरासँ अहाँ की कहब? हम अहीँसँ कहै छी कि प्रभु परमेश्वरक दिस अहाँ ताकैत रहू, किएक तऽ ओ अहाँसँ प्रेम करैत छथि। हमर भाय बहिन, हमर मित्रवर, एहि बातक ऊपर अहाँ ध्यान दियौक, किएक तऽ पवित्र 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 परमेश्वर हुनका बेर बेर कहल गेल छनि। हुनका कहल गेल छनि, हे सेनाक यहोवा परमेश्वर, अहाँ हमरा दिस ध्यान राखू, किएक तऽ प्रभु अहाँक बिना हम कतहु दोसर ठाम नहि जा सकलहुँ हेँ। जँ अहाँक प्रार्थना एहि तरहक अछि तऽ निश्चित रूपेण मेमनाक शोणित जे ओ बहौने छथिन तकरा ऊपर अहाँ आगाँ बढ़ि सकलहुँ हेँ आ तकर अहाँ अनुभूति अपना जिनगीमे सेहो कऽ सकलहुँ हेँ। जे शोणित क्रूसक ऊपर एहि द्वारा बहायल गेलैक जाहिसँ सम्पूर्ण मनुख जातिक शान्ति भेटैक, एहि बातक ऊपर की अहाँ विश्वास करैत छी? कनेक अहाँ अपन हृदय पर हाथ राखि कऽ देखियौ कि जे शोणित क्रूसक ऊपर प्रभु यीशु मसीह बहौलखिन, किएक बहौलखिन, एहि बातक ऊपर की अहाँ कहियो विचार करने छियै? तऽ आजुक दिन अहाँ सीख लिअ, ओ शोणित एहि द्वारा बहौलखिन कि सम्पूर्ण मनुख जातिके उद्धार हुएक, किएक तऽ पवित्र पोथीमे लिखल गेल छैक कि शोणितक कारणे, अर्थात मेमनाक शोणितक कारणे सम्पूर्ण संसारक मनुख जातिके उद्धार सम्भव अछि। एना सम्भव नहि अछि। हमर भाय बहिन, हमर मित्रवर, अहाँसँ कहब एहि बातक ऊपर अहाँ विशेष रूपेँ ध्यान राखू। मिस्री लोकक तरहे वा फिरौनक तरहे अहाँ अपन हृदय कठोर नहि बनाउ। तहन आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। अहाँसँ फेर दोसर दिन भेंट होयत। प्रभु यीशु मसीहक प्रेम अहाँक जिनगीमे सदिखन बनल रहैक। आमीन।